सात बजि गेलै हो आ तू अखनी तक उठिए नहि छह। ई घंटिए बुआरी कतऽ गेल रही? कतऽ गेल रहियै गाड़ी लए कऽ गेल रहियै घुमै लए घुमली ने बढ़िआँ सँ? पूरे नीकसँ घुमलियै की कतऽ कतऽ गेली? ओना राजविराज गेल रहियै दरभंगा दिशा मुजफ्फरपुर घुमिते रहै छियै ने एहन बड़ी खुशी से पूछै छी कतऽ कतऽ गेल रही एक बैठा ने भैया आधा बैठा धन के मालिक छी बैठा ने आधा धन के मालिक छी आ तब तो नौकर जकाँ कहै छै ई हीरो बनल घुरै छै ओने ओने की बात छै हो आँखि लगबै छै हमरा या केहन छै छोटका बेटा के कार कीन देलकै भैया। बेटा के कुटी कटा पर अरे मजाक करै छै रे भैंस धोल ह आ धोबै कुटी लगा दै छै तब धोइ जेबै अरे मजाक करै अखन आधा जकाँ बने से बढ़िया कार चलऽ ने कीन दै छै हमे भैया तू एहिठाम लड़ाइ लगबै आबै छह। हमर छोटका बौआ छी बुझली एकरा हम कार में देखै ले चाहै छी एकरा बढ़िया बढ़िया कपड़ा आर हम लगा देखै ले चाहै छी से तू देखै ले चाहै छ बड़ नीक पर तोरा माने से केहन एलै मालिक से कहाँ हाँ भैया कुटी काटने से लाबो हम ही लगा दै छी कहलो तो कहियो केहन से कहै छै भरि बोले छ 10 बजि गेल छै भरि से तऽ कहियो ने कहियो तोरा अरे, हमर भैया तोरा लायक नहि छै नौकर बना के राखने भैया एकर भए जे छै ने ई की कहतऽ ने स्कूल जाय दै छै ने पढ़बै छै आ भरि दिना खेतमे जा कऽ कोदारि पढ़बै छै से कहतऽ बड़ नीक आदमी छै हमरा तोरा नीक लड़ाइ हम लगबै दुनू छै भाइ संगे करै छियै ने तू देखने छी ने चाची देखने छह तोहर भाय तऽ मूर्ख आ ई छौ तोरा देखो भाय मूर्ख छै तऽ हम पढ़लो छी दुनू भाइ संगे काम करै छियै की के कहै छियै आ तोरा ठीके कहै छै ककर बात सुनै छह आ तोरा देखो नौकर जकाँ ओकर बात नहि सुनत जा भैंस के कुट्टी लगाओ पानि धर धुआ भैंस के माइयो केहन छ छोटके टा के मानै छ तोरा देखो रामला राम कर ई कर उ कर लड़ाइ लगबै छै बड़ी गुंडा लड़ाइ हाँ माय या देखी ले मुँह हाथ धो खेबही फेर तू कोनो तऽ कोनो कार लगा चलि जेबही घुमै लए। रामला हो देखलो भरि दिन भोर के कुट्टी काट चल ना, अपना कर ना। खा ले खानो भेल लागलो कि रे भैंसा लागला कि रे भैंस आ बाजै ने के छी आँय? ई देखलो तोरा एको ने पूछलक माइये जे चल बुआ काटल लहा ना खाना भए गेल छै खा ले खैबै कार लगा कतौ जेतै घुमै लए भुखले जेता हँ एके कोखि से हम जनमल छियै कि हमर हमर दोसर माय छै मारो आइ तू केना बजै छी ने केना ने केना बोलै छियै ई छौड़ा कार लए कऽ हीरो पोनी करने फुरै छौ ओहि रोड ओहि बाजार ओहि गली ओहि गली के आ हमरा हरदम एहि काम धंधामे लगेने रही जे शिव कुमार हमरा ठीके बात शिव कुमार ई एगो घर का फुटबै नहीं लगबै फुटबै ने एकटा कार पर से घुमि के तकरा खाइ ला भोर से तकरा खटले एको ने चल बुआ अखनी खा तक लिया नहि कहलकै ये खेत खाली घरे से कुटी काटलियै या माल जाल का लगेलियै एकटा बेटा दुहबा एकटा बेटा सुहबा भेल ज्ञान तोरा अने कहै छियौ माय लग की कहबो सुन ने हाँ। तू जे छै ने अलग भए जो एहिसे नीक कार आ दूटा नौकर तू राखबी आ मजा से ए ई तऽ एलै हमरा घर में झगड़ा लगबै छै ओकरा लए चलो ने सिखबै छै आ नौकर कथी सिखबै छै हमरा भैया के? ए कथी सिखबै छै रे तू जे छै रे गुली फेर करै छी रे आ हमरा आँखि खोलि देलकै शिव कुमार भैया एक दिना तोरा आँखि बन्दे रह तोरा जर में हम नहीं रहबो मैं एकरा जर में हम नहीं रहबो भिन का दे तऽ हमरा शिव कुमार भैया के जर में चलि जा रहै लए अदहा खेत हेतै ने फाँट हेतै ने अदहा केहन खेत केहन फाँट दए हेतै देलकै ने रे आधा कार फाड़ि देबै अदहा कार फाँट चल ओइ के लुरि छौ का ए? छौ लुरि ओकरा से सब चलबै लुरि छै लुरि नहि छै नौकर रह ड्राइवर राखबै हुनका ड्राइवर राखबै ए कुमार हमरा अंगना छै एकटा तू हमरा घर से डाल कथी ले जेबै नीक बात कहै छै घर से जेता नीक बात कहै छै तऽ की बात छै? फुटा बच्चा हमरा देखल गई दुआर पर पढ़ल ना होइ छै ना नहि तऽ बड़ा जकाँ नहि होइ छै। सब खेल में तोहर हम बुझै तू ओए कर कर हमरा फाट कहाँ और हमर नहीं करवाए से कोनो माल जाल का बहुआ ना नहीं करते बाबा नहीं छोड़बे हम कर एकरा एको नीक बुझलै हे ई हमरा घर में घर फुटल के ई हमरा घर के घर में फुटल के हम बात आए बात कहलियो हमरा हे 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 करै छै हाथ में लगा सकै छी हाथ बुझै छै कि की मन होइ छै ओकरा देखी भैंसो के धोलकै है देखी तऽ कुटी में खैर देने छै हमरो बाप के नौकर नहीं छै भैंस के धोबे हमर नौकर छी ना तोहर नौकर नहीं छौ ई नहीं छौ नौकर ई हीरो बने हमर हीरो रे उ कार पर घूमै छै ओकरा संग में 50 आदमी रहै छै चौक चढ़ा बाजार शहर में तऽ ओकरा केना कहबै हम कुटी काटे ला खैर अरे बाप रे बाप घर में लोग सब आयल छै सेहो देखै छ तू नौटंकी करने पुरै छ घर में लोग सब तोहर छौ हमर शिव कुमार भैया मात्रे छै हमरा जे छै से मुखिया लना चल एकरा फाटि दे बड़ नीक लागला ने तोरा की नीक लगलै एकरा की नीक लगलै पढ़ल ले ना घर का घर में और सब आ सीता जे टूटल कथी है? चमड़ी और सब रे मेकअप फुसिया फुसिया 11 कट्ठा खेत भरि देलही या कखनो काठमांडू कखनो निर्मली ई ड्रेस आ ई फटला नंगी हीरे फटला पेंट भंगवा दे छ भंग दे पूरा नहि छ ओकर दोस्त जे आयल रहे ओकरा तू देलहक कुछो खाय पिए ले कहलक कि नहि तोरा दोस्त के कथी खबरदारी कसने छौ अरे बोल तो शिव तोहर कुमार भाई भैया। नहि भेल हँ मुखिया ला चल मुखिया के अनबै एहि दुनू माय या बेटा के आइ जे छै से हम सुइया मसाला तोरा एकेटा की कहै छियौ हम हे, की कहै छ तू तू एकेटा कहै छै जाय, तू खो देख लही। सुतल रह काम नहि एकरे करबो पर अपने पंचायती विभाग बैठेबै। भए जाउ आइ सबे है इएह छै भला आदमी के कैदा इएह छै नहीं भला आदमी नहीं छै लफुए छै हमरा गाय छै लफुए भए गेलै नहि लफुए? हाँ तऽ नहि एक एक कोइ के दूटा बेटा जन्मली तऽ एकटा देखी शिव कुमार हमरा दुआर पर तू चढ़ बैठ ई बात घर में फुटा तोरे टा दुआरि नहि छौ हमरो दुआरि छी चढ़ बैठ अन्याय वाला बात देखबो तऽ हम कहबे करबो ककरो भी तू बड़ पंचायती करे वाला भाई से दुआर पर मान जाल छै नहि करता अन्याय देखै छी कथी अन्याय भए रहल छै? ओकर दुख तकलीफ देख के वजह पड़लै हमरा बाप रे, ए, तू हे, तो हमरा दे। एकरा कभी खाय ले नहि दै छै आ के महीना तऽ कहै छै चप्पल लेनाइ है मैं हमरा चप्पल कीन दे फेंक दै छै चप्पल एकटा चप्पल ले कीन ले जे कते नौटंकी बात देखै छै छी भए गेल। कते घिनबै लै भीड़ गेल आ हमर जे चप्पल राखल रहै से तू नहि लगबै छह तोहर चप्पल पिल्ला पिनबे हमे रे नहि तऽ एते धन बीत के मालिक के हम तोहर चप्पल पिल्ला पिनबे तऽ ककर पिनबह अरे एक गाय तनी मोबाइल ले ई कीन ले ई एकरा सिखा के एकदम कपार में भरि देलकै मेमोरी ई चल ददो सिर्फ ए! खाय ला को छान ददो खाय हाथ ला नहीं लगा ए जमीन में असबंडा के अगर चार चीरा चार चीरा लग लगो एक एक धूर नहि देतौ एक तोरा धूर। बाप का बियाह के हुआ चल रे मुखिया ले रे तोरा के घर फुटा देलको बुझली एकटा बात कहत कहियो रामलाल हमरा मुंह में जवाब देने रहे आइ देखी धड़ा धड़ जवाब दै छै रे आना भैया आइ तक हमरा कहियो ने कुछो कहलकै जएह कहलियै सएह करलकै कह तऽ भैयाके कार नहि चाहिए ओ जे आबि कऽ दुआ भाइके पोजन दए कऽ जे चलि गेलै सुन अपना दुआरि पर देखलकै ने उन्नति कार देखलकै भैंस देखलकै गमछा भी ऊपर माथा जाय लगलै तऽ आब से ने तऽ दुनू भाइमे फुटेबै आ फुटेबै तऽ ने घर फुटेतै तऽ गमार लुटतै ई शिव कुमार लुटै पर भिड़ गेल छै उजारे पर अपना ओकरा तऽ छै ने छोड़ि ओकरा देलियै हम ओकरा आब मनहानि मुदा हानबै बुझली एकरा देखै छियै हम कतऽ तक ई जाइ छै उएह ताकै छै केना जे एना केना ने करै छै करबै ने घरमे। एकटा मुदा तुदा देतै साड़ी ओहो नाश भए जेतै हमरे जकाँ लिंग लिंग करैत रहबै देखै छियै कोइ ने पूछै छै नहि देखै छी चल, चल, ई घर हमर फुटा के सटिया नाश कए देलक बसियौ शिव कुमार हमरा घर के फुटा के सटिया नाश ओकरा आब फरिएबै। करे ला भीड़ गेलो ई देखलको डहमा कुरका के नहि तऽ नौकर नहि रहै दोस्त यौ से बात नहि छै चलू ने घर हम अहाँके कहै छी कथी लाइव मे छियै कते फॉलोवर यऽ दोस्त बा बढ़िया फॉलोवर यऽ यौ बा बड़ लेकिन लए कमबै छै जोड़ा ने चलू भैंसो के देखी ने चल भैंस के एबै हम करि लेबै चल भैया एतै ने देखतै ने ओ चल कथी ने शिव कुमार हमरा दुआरि पर एली छोड़ि दही ने लोग ओहिना करै छै भैयो के दिमाग खुलतै ने तऽ बुझि जेतै बुझलिही हमरा दुआरि पर कार देखलकै तऽ शिव कुमार के कोन डा भए गेलै जे हमरा घर में जे फुटबै लए एलै है दुनू बाप कहियो रामलाल हमरा जवाब नहि दै छलै है शिव कुमार के देख लेबै एक हाथ अरे ओकरा डा होइ छै ओहिना जलि जलि मरतै ओ चल ने तू नमस्कार देखियौ एक पड़ोसियाके कोनो धन दौलत जे ऊपर माथे हुअ लगै छै तऽ दोसर अड़ोसिया पड़ोसियाके किया एते डाह होइ छै, एहि पर ई वीडियो हमरा सबके बनेलहुँ। नमस्कार।